समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। पेज फ्रॉम मिथिलामे अहाँ सबके स्वागत है। और आइ छै महाशिवरात्रि, तऽ अहाँ सबके महाशिवरात्रिके हार्दिक शुभकामना है। और तऽ चलू कोनो मन्दिर जेबै, पूजा पाठ हेतै। तऽ चलू पहिले आबै छी फ्रेश भऽ कऽ, कियाकि अखन जस्ट 10 मिनट पहिले सुति कऽ उठलहुँ हेँ, तऽ फ्रेश भऽ जाइ छी पहिले, तब कोनो मन्दिर जायल जेतै। तऽ चलू अबै छी फ्रेश भऽ कऽ। तऽ चलू चलै छी मार्केट, मम्मीके किछु काज छै मार्केटके, सब्जी वगैरह सेहो लैके छै। खाना पीना भऽ गेलै हमर, तऽ चलू आब चलै छी मार्केट। अखन जा रहल छी दीदी के लाबल, दीदी आबि गेल, चलू अबै छी। दीदी के लऽ कऽ आबि गेल छी, चलू चलै छी घर। दीदी तऽ चलू चलै छी आब घर। आब खाना खा कऽ आबै छी, डिनर मम्मी बजेलखिन, तऽ चलू आबै छी आब खाना खा कऽ। खानामे छै पनीर सब्जी, सलाद आओर रोटी। देखियौ पनीर सब्जी, सलाद आओर रोटी। तऽ चलू चलै छी खाना खाय लए।